चूल्हा कोना फुकबै, माचिस नहि भेटैया, की करू कुछो समझ नहि अबैया। चूल्हा कोना फुकबै, माचिस नहि भेटैया। आइडिया, गाना चेंज। होइटा जोरी का चूल्हा बनेबै, ओहिपर गरम गरम खाना बनेबै। होइटा जोरी का चूल्हा बनेबै, ताहिपर गरम गरम खाना बनेबै। अपना राजा जी के हो, अपना सासू जी के प्यार सा खुएबै, अपना सैया जी के प्यार सा खुएबै। हो अपना राजा जी के प्यार सा खुएबै, अपना सैया जी के प्यार सा खुएबै। लालटेन में तेल बिना बथानी अन्हार छै, लागल छै कुहासा कते मौसम अन्हार छै। लालटेन में तेल बिना बथानी अन्हार छै आ लागल छै कुहासा कते मौसम अन्हार छै। केना केना के लालटेन में तेल जारि कऽ आ तब जाकऽ गुजारा कटै छी कऽ। रे बिजली बिल तते नहि भऽ गेलै, तते नहि भऽ गेलै जे बिजली वाला जे लए कऽ लाइन काटि देलकै कऽ। आँय, ओनाहितो अहाँ जे 2-4 महीना जे बिजली बिल जे नहि जमा करबै तऽ लाइन वाला आके लाइन काटि देतै ने। आँय, केना केना कऽ जे लालटेन जला कऽ गुजारा कटै छी। जाइ छै बुढ़ियाके कहबै जे किछु पैसा कौड़ीके व्यवस्था कर आ दी बिजली वालाके ताकि आके ओ लाइन जोड़ि देतै। यौ मालिक, झाड़ू टूटि गेलै हन, ऐसे नहि बढ़ाइ छै, मंगा दियौ ने एगो झाड़ू। मलकिनी छियै ये मलकिनी। क्या है? झाड़ू टूट गेलै। हटा के रुको, इसको हटा के मेरे सर पे रख दोगे? हाँ तो टूट गया क्या ने दिखा रहे हैं? अरे तो झाड़ू टूट गया है तो राशन वाले दुकान पे चले जाओ और उसको बोलना शकुंतला देवी दरभंगा वाली ने झाड़ू मंगवाई है। शकुंतला वाली दरभंगा वाली झाड़ू मंगा रहा है। ओह, तुमको मेरा नाम भी बोलना नहीं आता है। बोलना उसको शकुंतला देवी दरभंगा वाली ने झाड़ू मांगी है। शकुंतला वाली दरभंगा वाली झाड़ू मंगाया है। चलो जाओ जाओ। बता कहीं के आगल पागल सब मेरे ही घर में आ जाता है। मैं पागल नहीं हूँ भैया, सास कहता है दिमाग खराब है। आय हमर चूल्हा बनकर तैयार भऽ गेल है, कनि देखा दे तो। या फर्स्ट क्लास चूल्हा हमर बनकर तैयार भऽ गेलै। देखा तऽ कते नीक से हम चूल्हा बना लेली हँ। पता नहीं एतबे टा नाइन टा तऽ कथी राखल छलैया, ओहि पर भला कोना खाना बनतै। आँय कह तऽ, तऽ अपने से ईंटा जोड़ि कऽ चैला सब ले लिअ, ताहिमे चैला घुसेलियै आ ई राजमा फुलौने छियै। ई राजमा के हम प्याज मिरचाइ टमाटर सब दऽ कऽ भूजि देबै आ गरम गरम फुलकी छानि देबै। हँ फुलकी छानि देबै। और ओ सब कयल हमरा बुते तऽ एहिपर होइतै नहि। केहन मूर्ख लोक सब है, जते बड़ा लोक है ओते मूर्ख है। ओतबे टा चूल्हा पर एको गो टोकना ढंग से चढ़तै? आँय एहिपर धानो नहि उसनेतै, केना के धान उसनेतै? एतने एतने छै। आँय आब ई जे भेलैए ईंटावला एकदम एक नम्बर छै। ओतबो टाके टोकना चढ़ा देबै तैयो ऐंठ जेतै, धानो उसना जेतै, खाना पीना बनि जेतै। अरे वाह, हे विश्वकर्मा जी, हे विश्वकर्मा जी, हम गोर लगै छियै, गोर लगै छियै। हमरा तू शक्ति दिह, शक्ति कि हम एहि पर नीकसँ खाना पीना बना सकू। हँ निमनसँ बनेबै तब ने हमर गदैया गदैया हमर दुल्हा आ हमर सास खाना जे खैथिन तऽ आहा हाथ चटते रहि जेथिन, चटते रहि जेथिन, चटते रहि जेथिन, तते नीक हम खाना बनाउ। बेटा रघुनंदन। हाँ मम्मी। बोले काम तो करते ही रहोगे, अभी जो है चलो ऊपर दुल्हनिया जो है नाश्ता बना ली होगी तो चल के हम लोग जो है नाश्ता पहले कर लेते हैं, उसके बाद दिन भर काम करते रहना। ठीक है मम्मी, चलो चलो चलो। ई टिकली छै, ई माथामे के छै, ई तेल छै, सेनुर छै, अलता छै, आ ई मंगलसूत्र छै, लहठी छै, आ ई साड़ी छै। ई सबके डिब्बामे पैक कऽ देलियै, ई फोफी दाई के दे देबै। आ हे किछु सनेस छै, ई हुनका फोफी दाई के सास के देबै हाथमे, बुझलियै? किया तऽ बुढ़िया खोलि कऽ देखतै खुश भए जेतै। ई अखनी कोन पबनी है ताहि दुआरे सामान सब दऽ रहलियै हन? आइ कोन पबनी है अखनी? पबनी के कोन बात है, बेटी के माय छियै, नहिरा के हक रहै छै जे बेटी के सासुर में देल जे सर सने जुड़ल पचल से देल। हमरा तऽ हाथ में पैसा कौड़ी रहित तऽ खजुरिया बना दितियै, परुकिया बना दितियै, ठेकुआ बना दितियै, सब कुछ सर सनेस दितियै। आ जे है से जुड़लै पचलै से हम देलियै, जते तऽ हमर बेटी खुश हो जतै। कते बार पाइ माय रहै हमरा तऽ ओनाहिते तू ऊपर ऊपर कहैत रहै छह कऽ ऐं। आ तब पर जे बिजली बिल नहि दिअ कारण जे लाइन काटि देलकै बिजली वाला से रुपैआ व्यवस्था कऽ रहल छी जे बथानी ओनाहिते अन्हार रहै है। हम 2 दिन रहि लेबै अन्हार में, कोई बात नहीं छै। बिजली बिल तऽ भरेबे करतै, माल जाल के दूध दूध वाली सब उठौना वाली सब पैसा देतै ना तऽ बिजली बिल भरि देबै। आ बेटी हमर गेलै तऽ सरो सने सुनै केलियै, हमर बच्चा हमर पैरा तकैत होइत। वैसियो बड़ घरमे बियाह भेलै हमरा बेटीके, भाग तकदीर नीक छलै तैँ ने ओहन घरमे बियाह भेलै। आजकल देखै छियै। से तऽ सहिए कहै छियै। केतबो तिलक दहेज देला के बावजूद नहि ओहन घर मिलै छै। देखै छियै राम सनके हमरा दामाद मिलल, आँय कते नीक घर दुआर है। एहन गरीब घरमे हमर बेटी पोसल है पलल है, ओहन धनी घरमे बियाह भेल। बाबू हमर केना रहैत होइत नहि रहैत होइत। से तऽ दाइ के तेहन घर भेट गेलै हन जे बेचारी जिंदगी भरि राजे करतै, घरमे राजे करतै। का ला ला दऽ अबै छै का। लेकिन एकटा बात के ओकर साउस जे है एक नंबर के खड़ूस है का, ई सामान सब लेतै आँय? अरे किया नहि लेतै, जे हमरा जुड़लै पचलै से कऽ देलियै सर सनेस नहि। आँय वैसियो हक रहै छै ने बेटीके। अरे जे हमरा जुड़ै पचै नूने रोटी जे अपना बेटीके सर सनेस कऽ देलियै। हे लिअ आ जाउ, हे नीक सनके जाय आ हमरा बेटी से भेंट करम, बढ़िआँ से पुछबै सब कुछ दाइके केना रहै छै। नहि वैसे तऽ एते सुन्दर घरमे शादी बियाह भेलै हँ तऽ हमर बेटी नीके से हेतै। अरे सब किछु पूछि लेबै हाल समाचार। कहै छै हे भगवान भगवती हमरा बेटीके नीके सुखे राखिह। आ लिअ हे जाउ। आ हे दाइके होतै नहि होतै तऽ अहाँ अपना में से 100 रुपैआ दे देब। आ हे लेमान जे गोर लागत ना तऽ लेमानो के दे देबै 100 ठीक। रुपैआ। आ ठीक ई है। नहि से कंजूस लेखन अहाँ करबै। ठीक है। हाँ। जाइ छी हम। हे भगवान भगवती हमरा बेटी के नीक घर में तऽ बियाह हो गेलै, एगो नाति नतनी हो जतै, अपना गोदी में खेला लेब, सपना पूरा हो जाइत हमर। लग जो लग जो रे अगिया जर जो रे, लग जो लग जो रे अगिया जर जो रे। हाँ जरले पच्चर खसो। ई केहन माचिस के तिल्ली छै, कते खरीद देलियै लेकिन अखन तक हमर चूल्हा नहि देलकै, ओहने के ओहने है। अगर अहिना रहलै तऽ हम खाना कखनी बनेबै, कखन की करबै? आँय? खाना तो बन गया होगा, बस तुम खा लेना और निकल जाना। अरे खाए पिए रहोगे तो ठीक रहेगा। हाँ ठीक है मम्मी। हाँ, असुर में जीने का मजा आया, माचिस नहीं जरा तो तोड़ के फेंक देगा। हाँ? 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 हमरा घुर घुर के किया देखै है, किया देखै है? अरे पागल किस पे बैठी हो? हम बड़का पीढ़ी। बड़का पीढ़ी? हाँ। अरे बड़का पीढ़ी नहीं, ये गैस सिलेंडर है, गैस सिलेंडर। हाँ, जब इसमें से गैस निकलता है और कोई माचिस खरड़ देगा ना तो कैसे उड़ेगी पता है? कैसे? कभी आकाश तारा देखी हो? अरे हाँ, आकाश तारा तो बहुत उड़त रहे दिवाली में। दिवाली में उड़ता है ना? हाँ। कैसे उड़ता है? बूम। ठीक है, मैं उसी तरह तुमको अभी उड़ाता हूँ। गैस खोल कर। बड़ा मजा आएगा, बड़ा मजा आएगा। बेटा, बेटा, सुन, सुनो, सुनो, इसको बंद करो। एक मिनट, तुम यहाँ पे खड़ा रहो। बहू रानी। जी मम्मी जी। ई की छै? ई छोटका चूल्हा। छोटका चूल्हा छै? जी मम्मी जी। और ई के छै? हमर दुल्हा। दुल्हा छै? हाँ। तऽ ई छोटका चूल्हा छै तऽ ई की छै? बड़का चूल्हा। तऽ जहन छोटका चूल्हा बड़का चूल्हा और दुल्हा के पहचानै छियै तो अहाँ के माथा नहीं है जे चूल्हे के ऊपर चूल्हा बना दिलिया? अरे चूल्हे ऊपर चूल्हा, मैं उस पे खाना बनाऊंगी। चूल्हे ऊपर चूल्हा, मैं उस पे खाना बनाऊंगी। ए मेरे दूल्हा, कमाल। पता भी नहीं है कि यहाँ पे सास खड़ी है। ओ सासू मम्मी, वो का है ना कि कभी कभी हमसे गलती हो जाता है मम्मी जी, कभी कभी हो जाता है। हम नहीं करते हैं जानबूझ करके। हमारी मम्मी ना इतना कुट कुट के हमरा में भर दल है अथी, कथी कहै छै ओकरा? गुण। अरे संस्कार। संस्कार। हमरा में कुट कुट के मम्मी हमर संस्कार देने छै, हमरा सब कुछ आबै छी। ए, की हमर दुल्हा, हमरा सब कुछ आबै छै ना? रात में हम देखा देने रही। अरे तुम तो अपना मुंह ही बंद रखो, नहीं तो मेरा जो दिमाग सटकेगा ना तो तुमको सटका देंगे। हमर माय कोने रहल कि जा कहो तो अपन सासुर में सास के अपन संस्कार देखै है, वह हम देखलिए। अरे बस करो, जाओ ना। जाओ ना, जाओ। हे भगवान, की सोच के हम अपन बेटा के विवाह केलहुँ कि हमर पूरा घर सम्हारत, लेकिन घर की सम्हारत? हमरा तो टेंशन पर टेंशन दऽ रहल है। बेटा रघुनंदन। हाँ मम्मी। जाओ और मेरे लिए बीपी के दवा और एक गिलास पानी लेके आओ, नहीं तो मैं 10 साल जो जीऊंगी मैं 5 साल में ही नहीं जी पाऊंगी। जाओ ठीक लेके है। आओ। अरे मुंह क्या देख रही है? एक गिलास पानी लेके आओ। पानी, हाँ पानी पानी पानी। ठीक है मम्मी, मैं टेबलेट लेके आ रहा हूँ। हे भगवान, हमरा से कोई गलती भऽ गेलै की जे हमर सासु मम्मी एना बजै छथि? हँ, पानी सासु मम्मी, पानी लो। अरे लो। हे भगवान, तुमको दिख नहीं रहा है? सॉरी मम्मी जी, के साथ साथ तुम्हारा आंख भी अंधी हो गई है। सॉरी मम्मी जी, हाँ, गोर लगते हैं, माफ कर दो जी ना हमको, माफ। हाँ, गलती से गिर गए ना मम्मी जी। मुझे नहीं चाहिए पानी, ले जाओ, ले जाओ पानी, मुझे नहीं चाहिए। मुझे जहर दे दो, जहर दे दो, मैं पी के मर जाऊंगी। दे दो मुझे जहर। हाँ, जहर? अच्छा कोई बात नहीं, मम्मी जी कहलखिन तऽ लाबे पड़तै ना। हाँ देखै छी हमारे वाला दवाई। ये लो मम्मी टैबलेट। अरे किस गवार को उठा के ले आए हो तुम? अब क्या हुआ मम्मी? अरे देखो, पानी की जगह मुझे पूरा भिगा के चली गई। आपको भिगा दिया? उसको तो मन होता है उसको मार करके झोटा पकड़ करके मैं छत पर से नीचे फेंक दूंगा मैं। मैं ये दवा नहीं खा सकती, मैं मर जाऊंगी। चूहा के दवा, चूहा मरे के दवा एमे घोर देलिए मम्मी जी, पी लो, पी लेथिन ना। अरे अरे। मन ठीक हो जाए, पी लेथिन। आई, आई, पगली कहीं के तुमको संस्कार नहीं है, हैं? क्या क्या है इसमें? चूहा मारने की दवाई। चूहा मारने के दवाई मम्मी को पिला रही है? हाँ, हैं? तुम मम्मी जी कहलखिन चूहा मारे के दवाई बता दिया। मम्मी उसी को पिला देते हैं, पियो पियो, पियो। ऐसे करे चूहा मर जाएगा। नहीं नहीं, रघुनंदन रघुनंदन रघुनंदन, ये तो मुझे भी मार डालेगी और तुझे भी ले डूबेगी। चलो चलो रूम में चलते हैं, चलो चलो। ओ my God. हाँ मम्मी जी कहलखिन हमरा जहर लाबि के दिअ। जब चूहा मारे के दवाई मम्मी जी के पीबऽ गेलियै तऽ माय बेटा दुनू भागि गेलै। फेर हमको गलती कऽ देलियै की? हाँ है सिल्ली बा उठा, कहाँ जा रहे हैं आप? बाहर भागिए, बाहर भागिए। यौ सरकार, हम अंदर जेबै, गेट खोलू ना। आप कौन है अंदर जाइएगा? देखियौ, ये हम कुटुम्ब भेलियै, हमारे घर में बेटी बसै है। एहन सेठ घर में एहन कुटुम्ब जाएगा? मोल धोती पहना है, अति कुर्ता पहना धोकचा वाला, अच्छा दर्द देख रहा है एकदम बैठल फेंके वाला पहने है, कैसा कुटुम्ब हो गया? यौ कपड़ा की देख रहल छियै यहाँ? ऐ कपड़ा भले केहनो रहै, लेकिन हमर बेटी रहै है अंदर में, तऽ हम भेंट करै एबे करबै ना हम बेटी के। पहले हम जाएंगे तकर बाद पूछ के घुसने देंगे, उससे नहीं घुसने देंगे। तऽ जाओ पूछ के आओ, पूछ के हाँ आओ। तब तो बैसिए। ठीक है, हम एतै बैठे छी का, एतै बैठे छी। तेहन तेहन कुटुम्ब सब है, कोनो फैशन सब पर अथिए नहीं देखा। कहाँ मरहाज के घर है आ से एकदम मोल छल पहन के आ गया है। यौ सरकार, हम गांव से एलियै हन, गांव से, तऽ गांव वाले लोग केहन रहै है का? आँय हमरा देखते हैं हम नौकर आए से बैठ एकदम ठीक ठाक में रहते हैं। ठीक है, जाओ पूछ के, ठीक है, पूछ के आओ। पूछ के आओ। बाप रे बाप, केहन आदमी छलै का? आइ तेहन तेहन सिस्टम लोक लागू कऽ देलकै हन जे कुटुमो के आब जे है पूछि के अंदर जाय पड़तै गेट के। बड़ा टेंशन दे दिया तुम्हारे दुल्हनिया ने, बड़ा टेंशन दे दिया। मम्मी, माथा दर्द कम भेलौ? अरे कम की हेतै, और ज्यादा बढ़ि गेल और लागैया सर फटल जाइया। तऽ कहलियौ कोमी फलान दऽ दै छौ, खा ले ने। अरे तू हमरा कमी फिलान खिएबे आ उम्हर जे छै तोहर दुल्हनिया हमरा मूस के दवाई जे छै पानि में मिला के पियाबै छल। ओकरा तऽ मन होइत रहैया कखनो कंठ चापि के आ छत पर से नीचा फेंक दिए। मलकिनी छियै ये मलकिनी। क्या है? अरे छोड़, पूछ एकरा से। एगो बूढ़ा आयल छै। कोन बूढ़ा? नीचा में है। बूढ़ा आयल छै? हाँ, ढोरायपुर से है। ओ यानी कि ढोरायपुर से हुआ भिखमंगा तोर ससुर। हमर ससुर आयल हेतै। एहन कर झुनालाल। हाँ। जो अइ बूढ़ा के कहे कि घर में कोई नहीं छे, मालकिन सब कतो गेल छे। मना कर देंगे। हाँ जा। ठीक है, जा रहे हैं। जाओ उसको बोल देना। ओहि भिखमंगा के हम घर में आबे दे छियै। बढ़िया केला मम्मी, किया तऽ ओकर बेटी जे है से नाक कान कटेबे केने छै आ ई बूढ़ा एतै तऽ और घिना देतै। अरे तें चलते न हम भिखमंगा फटीचर सबके घर में हम आबे नहीं न देबै, कियाकि हमर शान केहन छै। ओहि भिखमंगा के हमरा आगू तऽ किन्नो नहीं चलतै। कहलियै झुनालाल, के आयल छै? मलकिनी, एगो बूढ़ा आया है। बुढ़वा? हाँ। कहाँ से आयल छै? ढोरायपुर से आया है। ढोरायपुर से? अरे तब तो हमर बाबू होता। हमर सास की कहलका? कल के बूढ़ा के घर में बोला से कोई नहीं है। यानी कि हमर सास कहलको कह दे बुढ़वा के घर में कोई नहीं है ना? हाँ। एना केना होते? हमर बाबू हा ऊपर नहीं आता। कहली की हाँ। जो आ कहिन कि चलो ऊपर मालकिनी बजेला। ठीक है, जा रहे हैं, कह जा। देंगे। हाँ, जो जा जा जा। अरे हमर बाबू एले हन, हमर बाबू हमर सासुर में गेदैया गेदैया। तब तो हमरा किस किस तैयारी करे पड़ते। अरे किस किस तैयारी तो बाद में, जब कोई घर कुटुम घर में आवे, पर पाहुन आवे है तो सबसे पहले अंगना घर नीपे के चाही। हाँ, जाइ छी सबसे पहले ई सबटा के गोबर से नीप दै छी, शुद्ध भऽ जेतै। गोबर लऽ कऽ आबै छी। हाँ। है बुढ़े। बुला है ऊपर, जाइए ऊपर। कहलखुन? हाँ, बुला रहे हैं, जाइए ऊपर। अहाँके पहिले हे कहने छली का जे हम कुटुम भेलियै तऽ हमरा कहतै नहि अबै लए। आँय, जाइए। आ हमरा बिना मतलब के यहाँ रोक देलहुँ। एक साल के कुत्ता हक देता है मलकिनी में, कितना बढ़ता है अस्से लेके पोछा देने पड़ता है। अब क्या करें, देना ही पड़ेगा। नौकर है तो नहीं होगा तो बच्चे नौकरियां छोड़ देंगे। थोड़े हम कुत्ता के उठाएंगे। हाँ, हमर नैहर सहित हमर बाबूजी ससुरा गोबर से निपबै ना, गोबर से निपबै घुरा आई फुकबै, गोबर से निपबै घुरा आई फुकबै। हो हमर नैहर से, हमर नैहर सहित सने से सासू पिया जी के खुएबै ना, हमर नैहर सहित सने से सासू पिया जी के खुएबै ना। हो हमर नैहर सहित हमर बाबूजी ससुरा गोबर से निपबै ना, हो हमर नैहरा सहित हमर बाबूजी ससुरा गोबर से निपबै ना, गोबर से। टीवी में गाबै छै रे। ये टीवी के आवाज बंद छै। अरे गोबर से निपबै। अरे फेर दे बगल किछ को त नहीं रहल। अरे चल। चल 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 के देखै छी, चल। गोबर से निपबै घुराई फुकबै, गोबर से गेदैया गेदैया गेदैया, ये टाइल्स मार्बल के गोबर से नीप देलकै गे। सासू मम्मी, शायद हिनका पता नहीं छल, हमर माय हमरा सिखेने रहै कि कोई भी पर पाहुन आबे तो घर दुआर के पूरा गोबर से नीप दी, नीप को शुद्ध को दी। हाँ, बुझलखिन? तें दुआरे आइ हमर बाबू अबै छै ना तऽ अपन बाबू दुआरे हम घर दुआर पूरा के नीप देलियै हन। और एकटा बात आरो मम्मी जी, हाँ, एकटा बात आरो, कहली ठंडी के कते मौसम छै, कुहासा लगै छै बहुते। तऽ हमर बाबू जे अयतै ना तऽ हुनका ठंडा लागल रहतै, तऽ एहि बीच में हम घूरा फूक देबै। मटिया तेल छै, मटिया तेल आधा लीटर दस ने, आधा लीटर मटिया तेल। मम्मी, कहि रहल छौ ओकरा यहाँ घूरा में जरा के राख को बना देबै, राख। अरे ओए हाथ तो हम कह रहलियै कि टाइल्स मार्बल वाला घर में घूर फूक रहल हन बतही। अरे तऽ लान मारै छै। अरे कथी लत कथी हे राम तो हमरा मारे किया है तो मारे किया है हैं? नहीं तोरा गोर लगियो गोर कोना गोर लागै छियो नहीं से तो पति परमेश्वर होय है हम तो अहाँ के न गोर लगबै पति परमेश्वर जी गलती नहीं नहीं ई सब बुझै छी आ अत्ते जे केने छी से नहीं बुझ दिमाग कतऽ चलि गेल कतऽ चलि गेल दिमाग ओ हमर माय कहलखिन ना हमर माय कहलखिन ताहि दुआरे हमरा सब बात याद छै हाँ और ओते हमरा पर तमसाथिन कहलियन एहि घर के कनि सामान सब खाली कऽ दो इहो सब सबटा नीप देबै नहीं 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 हे भगवान नहीं नहीं हमरा आई घर में गोबर से नहीं निपवावे के है, नहीं तो और हम बीमार पड़ जाए रे छौरा रे एकरा कुछ समझा ही ना रे समझे में कथी कण पर कण पकड़ के बाहर फेंक दे हाँ ना हमरा घर है ना हाँ हमर माय कहलकै कि सासुर मेरा बेटी जिंदगी भर रही है तू अब हम सब दिन ओते न रहबै हर बात में मैं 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 तोहर मैं जे जहिया आबि गेलो तो तोरो मैं के कण पकड़ के फेंक देबो देखे देखे छियै देखे अपन बेटा के अरे बस करो आप जे छै हमरा सर से पानी ऊपर चल गेल ऊपर चल गेल तै चलते जे छै आब हमरा घर में रहे के नहि छै मम्मी सास मम्मी सास मम्मी घर से बाहर कर मम्मी हे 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 समझी बाबू अरे की कऽ रहल छी अहाँ अरे बढ़िया केलहुँ जे अहाँ समय पर आबि गेलहुँ ये कोन गलती केलक हमर बेटिया कोन गलती कयलक अहाँके बेटी अहाँके जहिया से घर में विवाह कऽ के आयल हन तहिया से घर के जे छै तहस नहस कऽ के छोड़ि देलक उल्टा पुल्टा काम करैत रहै छै एतऽ के सामान ओतऽ छिटलक ओतऽ के सामान ओतऽ छिटलक हँ अरे एक तऽ अनपढ़ गवार के जे छै हमरा पढ़ल लिखल बेटा के कपार में साटि देली ताहि चलते जे छै आब हमरा एकर जरूरी नहीं है ला जा अपन बेटी के अपना साथे ला जा चल मम्मी दाय कथी लए तू गलती करै छी का जे मारे पीटे हो साउस तोहर बाबू हमने कोनो गलती नहीं करे छियै हमरा माय ना जेना जेना सिखेलकै हम तेना तेना हर काम काज करे छियै लेकिन तैयो हिनका सबके पसंद नहीं आबै छै कोनो काम कऽ ले तऽ दुनू माय बेटा मारल गारि देलक कोनो काम हमर पसंद नहीं आबै छै आब तोरा कह हमरा जेना जेना माय सिखेतै तेना तेना ने करबै अच्छा चुप रह चुप रह हम सास के समझाबै छियौ ओकरा से बात करै छी आ, चुप रह समधिनी समधिनी रे की गलती केलक हमर बेटी जो एकरा मारलियै पिटलियै हन आँय गलती केकरा से नहि होइ का आ जो गलती खोइए देलकै तऽ यहाँ समझैतियै बुझैतियै जे एना नहि एना काम करल जाइ है का अरे जब तक बेचारी हुचुक हुचुक के कहि रहलै हन की भेल कोन गलती केलक हन बुझियौ अरे की गलती केलक की गलती केलक अहाँके बेटी हाँ की गलती केलक एम्हर आउ अहाँके देखाबै छी कि की गलती केलक हन अहाँके बेटी ई देखियौ ई देखियौ ई टाइल्स मार्बल वाला घर में जे छै गोबर से सौंसे नीप देलकै ई घर में गोबर निपेतै बुझा बुझा गए गे पगलिया ई तू की कऽ देलही ई की कऽ देलही तू आँय बाबू तोरा कह हमरा माय हमेशा सिखबैत रहै छलै कि दाइ के एको एक पर पाहुन आब तो ओकरा आर के आबऽ से पहले घर द्वार गोबर से नीप के शुद्ध कऽ दी ताहि दुआरे तोहर आबऽ के नाम सुनलियै न तऽ गोबर से नीप देलियै गोबर से नीपल जाए है माटी वाला अंगना घर बुझलही ई टाइल्स मारबऽ वाला घर नहि नीपल जाए है का भने ने तोरा मारलक पिटलक आँय हमरा नहि बुझल छै हालत बात बात बुझी केना करबही तू घर में से नहीं जाए आय हम नहीं निपबै और एतबे ने और चलू देखाबै छी ई देखियौ अरे हमरा घर में हीटर छै हीटर अस्सी के बावजूद भी ई लकड़ी आनि कऽ ओहि टाइल्स मार्बल पर घूर फूकलकै हन ई पागल देख अतौ गलती कऽ देली तू अतौ गलती कऽ देली बाबू हम तोरे दुआरे तऽ घूरा अंगना घर में ना लोग फूकै है कि टाइल्स वाला घर में फूकै है का हम कहलिए हमर बाबू इतना ठंडा के मौसम छै इजार भेल रहते कते कुहासा लागल छै ठंडाल रहते घोड़ा फेंक देबे तऽ प्यार हाथ सब गोटे सेक लेते हमरा नहीं बुझल छल कि उ गलती है। अरे ओतबे नहि, एहि पर बच्चा सब पढ़ै छलै तऽ ओहि पर बैठ के जे है से दूगो एकरा स्टैंड तोड़ि देलकै। बताउ, आ कहै छै गलती। ई टेबुल तोर भात थमे वाला है आय जे पर बैठ रहली तू? हम प्रिया बुझ के बैठ गेलियै प्रिया। सब गलती तोरे में होगा, तोरे में गलती हो। ठीक है, तो समझी गोसाई हो तोरा पर। अरे एतबे नहि समझ, और जे अहाँके बेटी बेटी जे छै की की करतूत केलक हन, आउ देखाबै छी, आउ आउ। कथी केलकै आप? हम जे छै बदमाश छी, नट्टिन छी, अहाँके बेटी के मारै छी, पिटै छी, भगाबै छी, तेकर करतूत देखियौ। अरे ई गैस चूल्हा पर ईंटा राखि कऽ आइ लकड़ी सब धऽ कऽ आइ हाय देखियौ, ई राजमा के जे छै आइ पर चढ़ा के जे छै आइ पर उबलेतै। एना करल जाइ है आय? बाबू, गैस वाला चूल्हा है तो बटन टिपते या धधरा फेंकते ओहि पर चढ़ा देते के तसला आ चाहे कुछो आय, आ तू ओहि पर ईंटा जोड़ देलही, चूल्हा बना देलही। हमरा नहीं बुझल छल। हाँ, हम कहली छोटका चूल्हा है, ए पर केना बनेबै, हमरा चलाइलो नहीं होय है ओकरा। अरे उ सब तऽ छोड़ू, ई देखियो हीटर के की दशा केला है के बेटी। पाहुन, ई कोन मशीन भेलै? अरे ई हीटर छै, हाथ से वाला मशीन छै। देखै छियै समझ अहाँके बेटी के ई हीटर के की हाल केलकै या? आँय? ई केना जरि गेलै? अरे हम कहलियै कनि गरम पानि जे छै गैस पर कऽ दिअ, कनि गलगल करब, दाँत दर्द करैया, आ से जे छै गरम पानि जे छै हीटर पर चढ़ा देलकै, लाइन में लगा देलकै, आ ओहो जे कनि गरम होइमे टाइम लगलै तऽ की केलकै, ओहिमे जे छै दूटा चैला घुसिया देलकै, जरि गेलै। अरे ओकरा समझ में एलै कि इएह गैस छै। आब बताउ। सही बात कहैया, एकरा समझदारी एकरा नहीं छै का, एकरा बुझल नहीं छै घर के सिस्टम की है से आय। ओनाहितो यहाँ के घर में जे तरह तरह के मशीन लागल है, जेना गैसे चूल्हा देख लियो, बिना माचिस के जे है जलै है, ऐं ही फ्रिज लागल है, अहाँके जे है कूलर लागल है, एसी लागल है। तऽ ई बेचारी सब दिन रहलै माटि वाला घर में, अंगना घर निपलकै, बरनी से एना कऽ घर के बाहर लकै, बथान वाला काज केलकै, घास भूसा केलकै, तऽ एहि घर के बारे में एकरा कुछो जानकारी नहीं है। तखन अपने जे है सिखबियौ पढ़बियौ जे एना एना नहि एना करे के छै, तब ने बुझतै। हे, हम धर्मशाला विद्यालय खोलने छियै जे अहाँके बेटी के पढ़ायब आ सिखायब? हैं? बेटी पैदा करे के खाली जानलियै, ओकरा ज्ञान नहि सिखेलियै। अरे मम्मी, की बजै छी अहाँ? कुछ भी नहीं कहि दही, हमरा घर से निकलि जेतै, जहिया सीख लेतै तहिया एतै। निमहान, ई कोन बात अहाँ बाजि रहल छी का? सही बाजि रहल छी रे। अहाँके बेटी के ना दिमाग नहीं है, एको मिसिया दिमाग नहीं। ओकरा जे है से ओ आ से सिखबियै, ओ आ से कबीर काने तक सिखबियै। रे तऽ एतऽ से जेतै कतऽ, अहीं कहियौ ने? जेतै कतऽ? अहाँ घरे जेतै। अहाँ अपना बेटी के अपना घर लऽ जाउ। पाहुन, एहन बात नहि बाजियौ। अरे एहन सही बात बात कहि रहल यऽ समझ, कियाकि आब जे छै एतऽ हम नहि राखब अहाँके बेटी के। वैसे भी हमरा परेशान कऽ कऽ ओते दिन में छोड़ि देलक। अहाँ अपन बेटी के लऽ जाउ, नीक से जे छै एकरा सबटा लूरि ज्ञान, केना बैसे के, केना उठे के, केना जे छै रहे के, सबटा सिखेबै। फेर हमर सबके जे समय आबि जेतै तऽ आबि जायब लै लए। समझिनी, सोच विचार के बाजू। अहूँके भगवान एगो बेटी देने है का आँय, आ कोन तरह के बात अहूँके बेटी के जे सासुर से आयत उलहन पड़ता है है अहाँ हमर बेटी के परतर करब एकरा सामने? अरे हमर बेटी कहाँ पढ़ल लिखल, कहाँ जे ई संस्कारी, कियाकि हम ओहन संस्कार देने छी अपना बेटी के, उठे के, बैठे के, खाए के, पिए के, बात करे के। आ यहाँ के बेटी अनपढ़ गवार, जकरा की अतऽ तक कि हम पानि मंगलहुँ तऽ हमरा मूस के दवाई मिला के ई हमरा पिए ला देलक। बाप रे बा, कहू तऽ। अतबे नहि, घर वाला के छौड़ा कहै छै, घर वाला के छौड़ा कहै छै यौ। नहि बुझे अबै है पाहुन, नहि, हम की कहलहुँ अहाँके? जब नहि बुझ अबै छलै तऽ बियाह किया कऽ देली? देहात जहिया के बुझ रहऽ वाली छै, ओकरा देहाते के परिभाषा मालूम तै छै। चलते कहै छी कि हमर बेटी के बराबर अहाँ अपना बेटी से नहि करू। हमर बेटी के एहन कहियो नहि एतै समय जे हमरा बेटी के बारे में शिकायत एतै। तै चलते जे समझिनी, छै लऽ ई जाउ। बात बिसरि जइयौ रे। ओ बेचारी सासुर में बैस रहलै हँ, नैहर में रहै तऽ कोनो तरह के यहाँ जे बात दिमाग में लगबियै, लेकिन सासुर में कतनो रहि लेते ने तऽ कोनो ने कोनो ओहन पता अहाँके एबे करत ओतऽ से। ओहन हाँ, समय ध्यान कऽ लिअ कहियो बात। नहीं एते, कहियो नहीं एते। चल बेटा, ला जा अपन बेटी के। दाइ बाबू, किया तू हमरा बात सुना रहल छै अपना साउस से? हम तऽ अपना जनतबे सब काम ठीके केलियै, ठीके केलियै अपना जनतबे सब काम हम। तो अपना घर पर रहै छी तऽ घर वाला एतऽ काम काज नहि है का, आ तऽ सब सिस्टम से करे पड़तौ। टाइल्स वाला घर है तौर तरीका से जे एहिमे रहे पड़तौ। ऐं एसी है, फ्रिज है, गैस जे सिस्टम वाला छै, ओ सबटा तरीका सीखे पड़तौ ना। तऽ जे नहि बुझि अबै तऽ सास से पूछि ली है, घरे वाला से पूछि ली है, आ तब जाकऽ काम काज करिहा कर। अग्नि तऽ कहलकै जाय लए नहि, आँय तुम की करियो, चलियो तोरा साथे। आय हो बाबू। तब से तऽ जवाब दइए देलकै, तब तब की करबिही तू, की करबिही? ओना तो हमरो न रहे के एक लड़के घर में, हमरो न रहे के अखनी। चलो पहले घरे, खाली बातें कह के का हमरा माथा दुखाए लगत रहैया ओते ने बात कहे से। अच्छा कोनो बात नहीं, जब ओकरा सबके मन छै कि एतऽ से चलि जाय तऽ चल चल। ठीक छै। हम चल। नूने रोटी खायब, तू खैया ओते पर रहिया। हाँ, ते- चल। चल चल। बुझ बाप तू चल, हम चप्पल, हम चप्पल। जो तो जब ते ना तो दांत के काट लेतियो, मुंह भमोड़ लेतियो तोरा दोनों के, हम मुंह भमोड़ लेतियो। हां, पजर का सकर फुटा कहीं के मम्मी, देबो बना के खाइला, खाइया खाइया झट पे हम कहबो। मम्मी। हाँ बेटा। गई पगलनी गई, दोनों माँ बेटा को पागल करके रखा था। अरे अच्छा हुआ जो पगलनी गई, वरना मैं और पागल हो जाती। अच्छा हुआ हमारे घर से चली गई। चलो मम्मी चलो। एक जुग गेलै बुढ़बा के भेजलियै बेटी यहाँ से जाओ आ जल्दी सनी चलि आयब, किया तऽ मालो जाल है ना, सबके करे धरे पड़ै है। आ से अभी तक नहि एलै बेटी गाम से, आ हमर मोन खुटकैए। चावल लगैए कि नहि लगैए बुढ़बा के हिस्सा। आबित रहे तऽ बेटी के बारे में पूछती हाल समाचार, बाबू हमर केना है नहीं है, कान हमर तरसैए बेटी के हाल समाचार सुनैला। की करियै? हाँ आबि गेल या गिदा गिदा हमर बेटिया चलि गेलै। बाबू हमर बेटा हमर गो सोना बेटी केना रहलियै बाबू? आँ हम ठीक छियो। हाँ ठीक छियै। हाँ। आइया हमर बेटी के मुखिया उतरलियै? आँ रे उतरल रहतै नहि आँय, आओ, तोरे बैठू तऽ बाबू। सिखल पेल बेचारी के जे ससुराल में खराबी करे है, तोरे सिखल पेल। हमर बेटी पीढ़िया पर बैठती, बैठू। कथी हमर बेटी कोन गलती करके जे हमर बेटी सिखल पढ़ाई सिखल पेल आय ते अब तक तू सिखल ही जे दाय अंगना घर नीप, आँय कर कुटुम आबै है त अंगना घर नीपै है, आ से की केलकै टाइल्स वाला घर के बनिया लगा जे गोबर से नीप देलकै। आँय आ ताहि दुआरे एकर साउस जे एक छिट्टा जे एकर शिकायत आ करै यहाँ केहन बात बोलै छै? तऽ कर कुटुम जो अबै छै घर में तऽ अंगना घर के नीप देलक नीक से, हरियर हरियर गोबर से नीपल नीक लगैत रहे। तें ने कोन रही माय हमरा नीप देला। तऽ तू नहि नीपलू? नीपली तऽ कोन गलती केलियै? कोन गलती करके हमर तऽ बेटी? माटि वाला अंगना घर है तब ने गोबर से नीपै है कि टाइल्स वाला घर के नीप देतै? आँय? ओ, टाइल्स वाला छलै। हाँ, टाइल्स मारवा लगा तै घर के नीप देलकै गोबर से। देखी आ ताहि लए कऽ सास गे बहुत बात बेटी, कहलकै। टाइल्स वाला घर के गोबर से नहीं नीपै छै, पानी से पोछा लगबै छै ना। तो से बात तू हमरा कहाँ से कहली? अरे तो हम टट्टी वाला घर में छी तो हम के जानी गेलियै बेटा। देखै छियै हाँ? सबटा सनेसिया घूमल चलि एलौ, देखी कुछ नहि लेलकै। गिदा गिदा तेसरे ड्रामा ओतऽ चालू भऽ गेलै, सने तेसरे सने ड्रामा। सो नहीं लेलकै, कुछो नहीं लेलकै। बुझा देखी गे जे खरे गेलियै खरे एलियै, चाहियो दऽ ने पूछलकै। देखी। समझिनी चाहियो दऽ ने आ पूछलकै। हम कहले कि जे जुड़ले पचले से बेटी के सर सनेस कऽ दै छी, बाबू हमर केना है नहीं है, जाकऽ हाल समाचार पूछै आ से हमरा बेटी के केना ये, ताहिके मतलब हम बेटी रूस फूल कऽ चलि एला। गे एतने नहि, हाँ ओ चूल्हा जे गाय चूल्हा होइयो घर में, ताहि पर की केलकै ईंटा जोड़ि कऽ आ ऊपर से चैला घुसिया के इधर अथी आँच आगे जोड़ै छै। बेटी तो पर पुत्ता नहीं धलू, एहन वाला एना पुत्ता नहीं धऽ देली। माय के कुत्ता हम दै छलियै, लेकिन तब तक में ए, हमर सास सबके बड हुरिया गरिया देबौ, सीधे हुरिया देबौ। आइए तऽ खाना बनतै तऽ चूल्ही नहीं बनतै, पुत्ता नहीं धरतै, हम सब एतऽ सिखैले गाय केतना चूल्हा जेतै। पर ईंटा धऽ कऽ तब चूल्हा ई बनबै छलै। गै चूल्हा कथी के कहैया? देखियौ देखियौ ई पगलिया के, गाय चूल्हा होइ है जे बटन टिपै है आ सीधे आग ओहिमे से बरै है। आगि बरै छै आ हाँ ओही में खाना बनै छै वएह में खाना बनै है बेटी। तै पर छलै ईंटा जोड़ के तऽ बनबै ओहि पर कैला ईंटा जोड़ि देली गे माँ गे हूँ ना अतबे बरबर छलै अतबे बरबर तऽ ओहि पर केना हम टोकना चढ़ैतियै अटबे नहि करतै टोकना अरबे नहि करतै अरे तऽ सास से पूछ ली तू ना जे माँ एहि पर केना बनतै खाना हम ओ सिखा देते नहीं भगवान सब उल्टा पुल्टा हो गेलै हम कहले पूछबै तऽ कहूँ बात कहत हम आरो की कहै से पता हौ की कलकै ओहि टाइल्स वाला घर में जे घूरा फूकि देलकै चैला के देखी माय यहाँ कहने छी ना हाँ। कि कतौ से कर कुटुम आबे तऽ सब कुछ के तैयारी आ कर के नहि। राखू हाथ गोर से के ला घूरा फूक आ देल हम ही सिखेने अपना बेटी के जे खाना पीना बने से पहले घूरा फूक देबू सास आके बैठतो घूर तर ताले तू खाना पीना बने हाँ। अपना बेटी के सब लुरि करनी सिखा देन छी आ या रहै छलै हमर बेटी तोरे लुरि बुद्धि एकरा खराबी करे तोरे लुरि बुद्धि सिखे नहि छै का हैं टाइल्स वाला घर में घूरा फूकते गे आ ये कैसा ना हम माटी वाला अंगना घर में फूक अहाँ नहि बोलू बेसी एते काम काज हमर के सम्हारे छलै बेटिए ने हमर दू दू गो तीन तीन गो माल जे रखै छली गोबर करसी अगना घर नीपा पोती माय गे। खाना पीना आ कहलियो किया हाँ बेटा अल्लाह हम दू तीन गो चूल्ही पारि दै छियै नहीं, नहीं, आ अंगना घर नीप दै छियै नहीं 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 बेटे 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 अब तो रात चूल्ही उली नहीं पारे के अगना घर नहीं नीपे के ये सब तो गड़बड़ भे गेलै हमरा से हम की जानी गेली कि खूब धनिक मनिक घर में धनिक मनिक वाला बात होइ छै ओ तें दुआरे ओतऽ से जे बेला देलकै हन आ कहलकै जे बढ़िया से लूर बूर सिखला के लाबू तब बेटी के राखब ओतऽ पर लूर कर निकल के सिखा देवेला हाँ गिदा गिदा हम अपना बेटी के केहन घर में बियाह कैलिए से कोई चीज के अथी नहीं भेलै गे दी खाना पानी के दी आगे माय ले, हम तऽ आब खा हम लै ना अंगना घर नहि नेबै कोई कर कुटुम एतै तऽ ना कोनो काम नहीं करे के तोरा हाथ गोर सेके के ताही चूल्हा पर सेक ला आब तोरा कुछो नहीं करे के होता हाँ पहिले ठीक कह छै दै छियौ। ठीक छै खाना बनलौ नहीं नहीं अब एक गिलास सीधा आरो लगबै छियै हे भगवान हमरा बेटी के केना होते नहीं होते से नहीं जान अब की करिए ओहन धनिक मनिक घर में बियाह शादी कऽ देने छलियै आ से देखू लूरि करनी हम सिखेलियै नहि हम तऽ गरीब घरमे रहल आ ओकरा धनिक मनिक में कऽ देलियै ओही से लोग कहै छै कि जेहन रहे जे कैटेगरी के रहे वही कैटेगरी में बियाह शादी करे ना तऽ इहे सब भीड़ हो जाइ छै मम्मी गा मम्मी गा मम्मी अरे क्या हुआ तुमको क्यों रो रही हो घर वाला ही काने दो तो भी मार लाग ससुर गाने दो तो भी मार लाग सास जटा पकड़ के मार लाग अरे तुमको सब मिल के मारे लेकिन कोई देख तो नहीं रहे हैं गांव वाले चल चल अंदर चल ए महाराज कोई देखे तो नहीं छे चल मुंह बंद कर ये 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 करे छे नहीं करता अरे की भेलो आप बता न की भेलै हाँ। खाना बनबे के कोई सिखैने छी सिखैने छी से कहना हमरा आँय ओ त तोरा खाना नहीं बनेली तै चलते मरल का हाँ नी रोटी बेलवा के सिखैने छी नी चावल बनबा के सिखैने छी नी तरकारी केना बनबा अभी तकरा सिखैने छी नी माछ मछली बनबा के सिखैने छी आँय देखी हम तोरा आइ चलते नहीं सिखेलियो कि तू अते बड़का जे छै घर में पलेलही हमर बेटी छला एगो एकलौती बेटी तो दुलार ने बिगाड़ देली एकलौती बेटी के तू ना आ हम अपना बराबरी वाला में तोरा शादी कऽ देलियो जे ओतऽ जे छै तोरा काम काज करे के जरूरते नहि पड़तौ आइ गे आ तोरा तऽ शादी भेल छलो ताहि समय कहलकै नौकर छै घर में नौकर छलै गे मम्मी हम जे गेली बियाह कऽ कऽ तऽ नौकरो के हटा देलकै कहलकै आब तू चलि एली तऽ तोही खाना पीना बनेबी हमरा तऽ खाने नहि अभी बनबे लागी तू सिखने रहबी तब ना ते खाना पीना बनबे लागी चुप तऽ तोरा जे छै खाना नहि बनबै आबै छै तऽ तोरा एते मालूम छलै ने कि मम्मी जे छै चावलमे कते पानि दै छलै आ केना चावल बनि जाइ छलै से तऽ देखै छली ने ओ देखने रही ना तऽ पानि धरी तऽ भाते गिल भऽ गेलै तऽ भात गिल भऽ जाइ छलै तऽ रोटी बना लीते रोटी बेलली ना तऽ गुहर के चलि गेली माटी ने अच्छा चोकला पर से गुरै हाँ गुहर के चलि गेलै पता हम सोचलियै हमर बेटीके जे छै काम काज सासुरमे सीख लेतै एतऽ नहि सिखेबै तऽ कोइ बात नहि छै एकटा बेटी छै आ से बुझियौ आइ हमरा ई दिन देखेके पड़ि रहल आ एतबे नहि हमर सास ससुर हम आ मेरा तऽ हमर घर वाला तोरा तऽ रंग बिरंग के गाड़ी पटी भैखो की तऽ ई ऊ के दैया के दैया की कहियौ माय गारि पड़ै छलै हाँ चुप चुप ई बात बाजिहे कने कोई सुनै नहि नहि तऽ कोई जे सुनतै तऽ कहतै शकुंतला देवी के बेटी के ससुराल वाला से रंग बिरंग भन्ने सुइलती भन्ने सुइलती सुनती ना हैं मम्मी छै गे भैया तू हो भैया नहीं गे। भैया की भेलो गे किया कानै छै तू रे बौआ हाँ मम्मी एक थप्पड़ मेहमान जी प्यार से की मार नहीं देलकै एकरा कि देखी भाग गेलै या एक थप्पड़ मारि देलकै मेहमान हाँ के मटके माया के थप्पड़ मारल के घर वाला दू थप्पड़ मारल के सात चार थप्पड़ मारल के ससुर छह थप्पड़ मारल के कन्ने के थप्पड़ मारल के झूठ बाजी का क्यों चीज ए गे तोरा सब मिल के मारलको हाँ भैया लेकिन कथी ले मारलको खाना पीना नहीं बनवा के सिखाई के मटके तैला ओ खाना पीना नहीं अबै तै ले मारलको हाँ गै तऽ तू चिंता किया करै छै हैं हम जे छै तोरा खाना पीना सबटा बनाबे के सिखा देबो 6 महीना तऽ रखबो आ 6 महीना में जे छै तोरा ट्रेंड कऽ देबो तहन तू सासुर जे कोई नहीं मार देतै। हाँ हाँ तू जे है से अपना बेटी के 6 महीना में ट्रेंड कऽ देबही खाना पीना बनेनाइ हैं आ हमर बहू के तू भगा देली गे हमरा बहू के नहीं सिखा सकै छली अच्छा भैया जब भौजी नहीं भगा देलकै मार गे भगा देलकै ओकरा नहीं अबै छलै बनायल तऽ ओकरे बात पर हमहूँ भगा देलियै आ बेचारी के कोनी दुख देलियै रे छोरा तू जुबान लड़ेबे हमरा से अब तोरा एते जुबान चले लगलो बहू के जाय के बाद हैं गो छोरी रोची तू जे धोछी गाड़ी पर से कह दै छियौ मतारे छै तऽ मतारे जी कर धोची चल आ तोरा जे छै ऊपर सबटा लुरि सिखबाबै छियौ चल धोची चल चल। एक हमर मम्मीए सबके बिगाड़ने छै आँय ओ हमरा बहिनके सिखा सकै है हमरा घरवालीके नहीं सिखा सकै है कोई बात नहीं हमरा बहिनके सिखेतै हमर माय तऽ हम अपना घरवालीके हम सिखेबै जाइ छियै ससुरारि आ आइए के आइए हम अपना घरवालीके विदागरी कऽ कऽ आनबै ना साड़ी के ना बेटी तरीका से पहिरबू तऽ कते नीक लगतै अलबटा लेखन पहिर रे छै रुक हम बतबै छै हे एकरा एना कऽ देतै एना कऽ के एना कऽ के एना कऽ के इहाँ पर एना धऽ देतै आ एकरा आराम से एना कऽ के खोसा खोसा हाँ आब देखो कते सुंदर बनै। एना के तऽ पेर लेबै हलिया हलिया धनेश्वर बाबू से गाय मांगि कऽ लेलियै हनका एकरा सिखा दियौ जे केना कऽ जे धरायल जेतै गाय से इहाँ बेटी इहाँ आइ बैठ कऽ सीख कथी सिखबी तब तऽ सासुर ई भेजबौ गैस चूल्हा सिखा भेलै पढ़ा बेटा। कऽ एकरा ई हाँ की गैस चूल्हा हाँ जी अरे बेटी गे माय हमरा सासुर में दोसर रंग के रहै तीन गो ओते ओते टका मुंह रहै अरे एहने रहै छै कोनो बड़का रहै छै कोनो छोटका रहै छै सब रंग छै बड़ डिजाइन के ई जे है ई एकरा एकरा एना कऽ के घुमेबू आ गे ढाली गे एना कऽ टेर तू किया कऽ देलही आँय फेर ओतऽ जा कऽ टेर कऽ देतै एहे एहे बात हाँ, देखा दी। एना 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 कऽ देबू आ आ एतऽ सलाइ बारतै तऽ हम आँच कोन दऽ के लगेबै अरे एमे आँच नहीं लगते एमे अपने से धोरे लगते भगवान। आ यही पर भात चढ़ा देते सब्जी बना लेते जे कुछ बनाबे के रहते पहले सास से पूछ गे लिये यहाँ धरा वाला बात अब तू बिसरि जो लेकिन बाबू हो हाँ। ओ तऽ चारि गो बुटुन छै देखियो हे देखियो भगवान गे बेटा पता है पहले भात बना दाल बना लेते सब्जी बना लेते भात बना लेते पापड़ तिलौरी जे सास कहतो से सब बना लिह आ जेना जेना सिखैले बेटी तेनाहिते करिए गे माय जे नहीं बुझे तो से पूछ ली है हाँ, आइ हो बाबू हाँ। तऽ फिर ई चूल्हा नहि बनेबा वैसा देख, नहीं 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 देख। नहीं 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 ओए बात के रट लगे नहीं है अखन ई तक चूल्हा न मट्टी वाला घर है ना अपन टट्टी वाला देवाल सब है ना अपना हाँ। आ हुआ मार्बल लागल छै हाँ। कोठा के घर छै तऽ हाँ गे तऽ माय। ओहि घर में ई चूल्हा रहै छै आ एहि घर में ई चूल्हा रहै छै हाँ ई भेलै माटी वाला घर कोई है घर में के निमान चला ओ लेम्हा बाबूजी को खुशी रहो खुशी रहो खुशी रहो दा खाली हाली तू कनी खूब खुशी रहू करे दा गोर लगै छै हाँ निक रहे गे बेटी हे शरबत बनाबा आइ हे कनका ओकरा से करे कॉफी मांग के लियाबा कॉफी बना के दो पाउन के अच्छा हम जाइ छी कॉफी मांगा माय के बगल वाली काकी होता सब अरे छोड़िए ना कॉफी उफी का जरूरत नहीं है बैठो बैठो आइ पाउन हम जो काम से आए हैं ना उस काम को पहले होने दीजिए हाँ कहलियन बोलत ना हाँ, बोले मम्मी जी हम बिदागरी कराने के लिए आए हैं अपने घर वाली को बिदागरी कराबे एलखिन हँ आँय? हमरा बेटी के ले गेलखिन शादी बियाह कऽ के आ बच्चा के मार पीट के भगा देलखिन हँ कोनो गलती सही जे भए गेलै हमरा बेटी से तऽ ई सब सिखैथिन पढ़ैथिन नहि बच्चा हमर गरीब घर में पोसायल पलायल रहलै की जाने गेलै बड़का धनिक मनिक वाला बात आँय? बात तो ऐसी नहीं है थोड़ा गलती आपकी बेटी का भी है और थोड़ा हम लोग का भी है आप लोग सिखाए नहीं वो गलती है और हम लोग उसको नहीं बताए वो भी हम लोग का भी गलती है पाहुन अहें कहियौ मेहमान कतऽ से अपना बेटी के सिखेबै देखियौ देखियौ माँ चूल्हा कोन है से देखियौ हैं अतऽ कोनो बटन सिस्टम है एहिमे तऽ चैला घुसिएतै सलाइ बारतै तब जाकऽ चूल्हा लहरै छै का हैं ओ बात तो तऽ सही है। हमर घर माटी के है आ एतऽ पर जे है उ बटन वाला सिस्टम कतऽ से होतै जे सिखेबै आँय फिर भी थोड़ा सिखाना चाहिए था ना। ताहि दुआरे देखियौ गाबि छै देखै छियै धनेश्वर बाबू से मांगि कऽ लेलियै हन के दा कहलियै जे सिखा पढ़ा दी बढ़िया जकाँ जे सासुर में जे है और कते हमहूँ ढंग नहीं नहीं, वो तो अच्छा कर रहे हैं, जो सिखा रहे हैं वो अच्छा कर हाँ। आ जे चीज हमरा बेटी के नहीं आबै छलै सब कुछ सिखा देलियै। सिखा दिए। आब सिन्दूर हम ओतऽ से नहि करै छी, ओतऽ से करै छी, देखै आ छियै साड़ी उड़ी सब पहिरे के सिखा देलियै। देख कते नीक बैठ एगो गेल। कते नीक है साड़ी साड़ी पहिरने है। नहीं नहीं, वो तो ठीक कहलियै किया आप पाहुन लोग। बैठू, हम नाश्ता उस्ता बनबै छी। बैठू अरे बैठू। छोड़िए ना मम्मी, ये नहीं, सब नहीं, का जरूरत नहीं है। नहीं। आप जो है ना चाय बना दी ना आ कॉफी वाला पूरी लो या दुकान से। हाँ हाँ, जाइ छी हमरा नहीं, नहीं, बाबूजी रहने दीजिए ना, एक बार बोल दिए नहीं। अभी ये सब का जरूरत नहीं है, आप विदागरी कर दीजिए। जा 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 जा। लेकिन ए लिए तऽ कम से कम चायो से गेलै। बाबू हो कोई लऽ जेबै तऽ फेर हिनकर माय हमरा मारते तब आ गारि पड़ते तब। पाहुन आब नहि मारतौ नहीं पिटतौ। नहीं पाहुन है, हमरा बेटी के नहीं मारा पीट, एके गो दर दुनिया में हमरा कनिहे बेटी समझा है। बुझा देबै। हाँ। देखिए बाबूजी, जो होना था हो गया, अब उसको नहीं मारेंगे। अब मेरी मम्मी नहीं सिखाएगी अच्छा, तो हम सिखाएंगे, अपना हाथ से सिखाएंगे या अपने या घर या वाले या अहाँ यहाँ बात सिखेबै? यहाँ बात। हम सिखाएंगे। अच्छा हमरा कोनो चीज नहि होतै ने अब जे बात जे पहिले सिखा देने जेतै तऽ बाते नहि होतै। यही तो पहले बोले ना कि गलती हमारी भी है जो नहीं बताए, अगर बताए रहते तो ऐसा नहीं होता। ठीक है ठीक है, लऽ जइयौ नीक जकाँ आ ओकरा जे है बढ़िआँ समझा बुझा कऽ जे है घरमे राखब। ठीक है, अभी विदागरी कर। बाबू जाइए बेटी के ले ले कहले ला दे। जेबही नहि अरे कहे चलो ना, जइया। अब कुछ अरे नहीं कहेंगे। पाहुन कहले कि एगो धोती उती होती के त हिनका दीती, अभी त हाथे पैसो करी नहीं। देखिए माँ जी, हम धोती नहीं पहनते हैं, देखिए जीन्स और कोट पहनते हैं। चलिए पाहुन पाहुन रुकू ना रुकू ना। आन my एतऽ। कहलिए पाहुन ई लिया 150 रुपया घुर लगौनी रख ये लिए। ये क्या दे रही है आप अरे मम्मी जी? पाहुन हमरा रही त 2000 3000 चाही। मिथिला के परंपरा है पाहुन। आ लियौ। बुझलियै? नहीं, रहने दीजिए ना। नहि होबै तऽ ई गोर लगाय देल जाय। गोर लगौनी दै छै ली। ई लऽ लिअ ना, अहाँ नहि खायब ना तऽ हमरा हमरा 20 रुपया हमहूँ देबै। आ ई हमर बेटी के हम छोला समोसा छोला समोसा खा लेबै माय। बाबू क्या कर रहे हैं आप लोग? आ बेटी है ठीक से रही है। हाँ माय, हम नीक से रहब। तू चल जेबी तो पूरा घर अंगना सुना सुना हो जेते। हम फोन करबो के माय, हुनका मोबाइल से फोन करबो। हाँ हाँ, बात करा देंगे। बाबू खोसी दा खोसी दा खोसी जाइ छियै। कोई हमरा बेटी से भूल चूक हो जेते त माफ कर देबे आके फिर। ठीक है ठीक है, आप लोग टेंशन नहीं लीजिए, कुछ भी कनी दिक्कत नहीं माओ के होगा। कहि देबै अहाँ जे सिखेतै पढ़ेतै आ अहूँ सिखा पढ़ा देबै। ठीक है बाबूजी, ठीक है, प्रणाम। खोसी रह खोसी रह। खूब खुशी रहो। ठीक, चलिए जी। चल जाइ छी। ठीक है, चलते हैं mummy ji papa ji, bye bye my, bye गे, बाय बाय my, by. फेनो अयबो की? हो गया, कितना बार बाय बाय बोलती हो, चलो ना। Bye bye. नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। देख लेलिए जब एक गरीब घर के बेटी के विवाह अमीर घर में होइ छै तो ओकरा कतेक दिक्कत के सामना करऽ पड़ै छै। आधुनिक युग आबि गेलै, टेक्निकल सामान सब आबऽ लगलै, नया नया मशीनरी सामान सब आबऽ लगलै जे गाँव घरमे एखन उपलब्धो नहि छै। अगर एहि तरहमे जे गरीब घरके बेटी छथिन आओर जे अमीर घरमे जब विवाह हुनकर भऽ कऽ जाइ छनि तऽ एहि तरहके दिक्कतके सामना करऽ पड़ै छै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि बेटीके पढ़ाइके साथ साथ हुनका लुइरो व्यवहार सिखाउ। जे अखन समय चलि रहल छै, जाहि हिसाबसँ दुनिया चलि रहल छै, ओहि हिसाबसँ हुनका ज्ञान हुनका अन्दर दियौ ताकि सासुरमे जाकऽ दिक्कत नहि होइ। दर्शक बंधु, अपने के वीडियो केहन लागल अहाँ सब जरूर कमेंट के माध्यम से बतायब और इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film production के अपने सब सब्सक्राइब करू, लाइक करू और ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करू। इएह के साथ फेर नया वीडियो लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।